सजना पड़ता है या संवरना पड़ता है तो ये आपको वेतन जो मिलता है उस पैसा से ना कीजिए डील हैं? नहीं होता है ना कि जो इसीलिए- चंदा आता है उस पैसा से कीजिएगा। नहीं पुगता है ना, इसीलिए इसी से चला लेते हैं। बेटी करवा दिया या हम्म? चलो, जो कोई बात मोरी- नहीं। जो तो चाचा काल्हि दऽ देबऽ पैसा। हाँ? ए, की भेलै? की नाम छौ? के है? पूजा करत कलक तू डिस्टर्ब कर छ। अच्छा। तोरा पाइ न मिलता न, रुक न। कखन कहिया? तोरा कहले छल 9 बजे, 9 बजे तऽ दऽ देबो ना। 9 बजले न अभी, 2 बज गेलै। यहाँ पर पूजा पाठ सब कुछ भऽ गेलो आ तू अभी चल पहिले पैसा ला ना। हाँ, रुक। पैसा तो तभी देबै। रुक न, रुक न, तऽ पैसा। क्यों नहीं किया कि प्रसाद सब आ गेल हो, पूजा भ गेलो। हाँ, आब कियो तोरा तोरा आराम से खाली तू जो माता रानी के खाली जाप करिहा, ठीक? आ कोनो टेंशन नहीं लेके हो। टेंशन कहाँ लेने के है? की भेलो से? यार बाजार वाला आवे है, टेंट वाला आवे है, तगादा करे है। टेंट वाला तगादा करो ना, हमर नाम कह दिख ना कि भैया के पास पैसा है उधर। कौन है कि टेंट लगेलियो पाइला आ बाजा वाला को बाजा बजलो पाइला। एगो कुरु त 9 बजे के टाइम चल बाजो बंद केने देखे नै छौ। घुसा के गेलियन घर। तो घुसा के गेलो। हां, खोजे छलै। ठीक है। आ गेलहुँ तोर कमिटी के मेंबर। ओइसने यार की होते, एबर खर्चा तो बहुत ही नहीं बुझली। तो है है। पता हो 10,000 में डीजे बुक केली, 5,000 में टेंट बुक भेलो, 5,000 के मूर्ति, 5,000 रुपया प्रसाद में खरे खरी कते खर्चा आ गेलो? 25,000। आ गांव में चंदा कते भेलै हन? 4,000। 4,000, 4,000। न डीजे वाला के एगो रुपया देलिए हन, न टेंट वाला के एगो रुपया देलिए हन, आ मूर्ति वाला के खाली पाई दऽ के लऽ एलिए। आ प्रसादी वाला के तऽ प्रसादी पहिले वाला के तऽ पहिले बाकी है। बाकी है। पता हो आ हम सबके टाइम की देने छियै कि 9 बजे में तोरा पाई पक्का दऽ देबो, पूजा होते आ पाई तोरा गिन देबो। तो बुझली ना, तो यार तोरा टेंशन नहीं लेके हो। टेंशन कहाँ लेके है यार? बाजा वाला आयल छलै, गोसा के चलि गेलै है। कौन बाजा वाला? हाँ, टेंट वाला आयल छलै। अच्छा, टेंटो वाला। हाँ। हाँ। ई बाजा भाई बजलो, पैसा ला हमर, आ टेंट वाला के लगेलियो, पैसा ला हमर। जानबे कर से केन है पप्पू गिरी। उ तो है ये यार, उ तो बहुत गड़बड़ आदमी है। एकदम चट्टे गोसा कहै पिला छलै जाए। कि हाँ। जे हम अगला जगह कहै छलै 20,000, तोरा सबके 10,000 में बुक कर देलियो तऽ पूरा सबके अभी तक पैसा एको पहुँचेलियै हन। रुपैआ नहि अभी तक देलियै देला हन अभी हमरा। तक। आ ई सब बाजार बोलै वाला छै। हन बाजा। यार बात तो इहो सही कहै छी कि आज के दिन में सब जगह पता हो ना, सब सब गांव में सरस्वती पूजा होए आ सब जगह क्यों डबल डबल पैसा दे लोग। हाँ, हाँ। मान ले उहो बात तू ठीके कहै छी। उ पुरनका गांव वाला जो से ओकरा 20,000 काल्हि दै छलै, बिहाना 20,000 रुपया दै छलै बुकिंग में। हम कहलियै पहिले हमरा से बात कऽ लेलहन तऽ दूसरा कहाँ से पैसा लेबऽ, पहिले हमरा गाँव में पहिले लगाबऽ बाजा, एकर बादे कुछ होता। आब कह देलियै हन हाँ। कि व्यंजन से जाके मिल लिह तो हिसाब कर ले तू। बाप रे, सुन ना, हिसाब तक करबी लेकिन हमनी पैसा को नहीं कोनो जुगाड़ करना। तो देखै छियै। हैं? आब तू सोचबू। तू देखी ना। हम कहाँ से देखियो मर्दे? हाँ हैं, कल- हाँ देखियो ना। महाराज, हम कहाँ देखो? चंदा काटे ला चलियो तो फिर से एक बेर घूम जाइयो। तोरा के नहीं हो। ओते तऽ दै छलियै ना, चंदा पुरबे नहि करे पूरा पैसा। जब पूजा बैठा देली हन, अब बेइज्जत करी जा सकी। अरे यार हमरा तो पते हमरा भैया एक बात त ई है। हाँ। एक बेर जे दऽ देलकन डीजे उजे, अगला तऽ ओ नहि देता। ओ नहि देता। कहतो रे तू तऽ अगला बेर लऽ चल ठेक के हमरा, आब थोड़े तोरा देब हम। हो। तऽ बाजो वाला सब भरे गेलै, मूर्तियो वाला सब आ सोचै टेंट यार, वाला जे है हाँ। हम खोल खा लेबो। खोलि खा लेबो। नहीं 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 नहीं, टेंट वाला के बाजा वाला के नहीं तो कोनो कंडीशन है टेंट वाला के टेंट नहीं गोर धारी भेलियन तब जाके कनी मानलकै हन। ओकरा तब फेर गोर कऽ जेबो हम। गोर दाढ़ी के ओकरा पैर में चरण में गिर जो ताकि टेंट नहीं खोले। आ बाजा वाला जेतो मानतो तो ठीक हो, नहीं मानतो तो हमरा कहिया हम चरण में गिर जेबो। ओ तऽ खोजने घुरा तोरा के कहाँ गेलो ओ। हाँ। अखनी ये तो ना त कहिए कि उ दूसरा काम में फसल है, बुझल हो? हमरा बारे में नहीं बताइए, हम लेकिन रहबो ही नहीं है, खाली ओकरा देखबो तो खाली छुप जेबो, बुझली ना? ठीक ठीक। जाओ अहाँ देखियौ हाँ तो। सुन ना। बोलो ना। तू सब कोनो कोनो जुगाड़ कनी कर। हमार तऽ हम फोन करै छी। हमर बैठल छै, हाँ। हम तबे जुगाड़ में लागल छियो, ठीक हो? आ देखै छियो के सब अपना गांव के मास्टरवा देलको पाइ। उ नहि देलकै। छोटका मास्टरवा 250 दऽ के भाग गेलै। भागि गेलै बस। किते? 250। 250? 250। बाप रे, मास्टर का 250। आ उ हो एक नंबर के कंजूस है हो। आ उ अपना गांव में जे पुलिस साहब हो, उ पुलिस कहाँ? पुलिस तो गाँव उ 211 रुपया दऽ के भागि गेलै। उ डिप्टी वो हो 211 दऽ और के के सब हो रे? एगो पुरनका मास्टर। पुरनका मास्टर कहाँ देलको? तो पाइए नहीं है। पाइ नहीं है। कोई हमर दरमाहा ही नहीं एलै तऽ कहाँ से तोरा सबके बुआ दियै? बाप रे, कहिए कि कहिए ओकरा कहिए कि कोनो जुगाड़ करके तू ज्यादा नहीं देबो तऽ 1100 रुपया दह ना की। 1100 के नाम लूरा भगमच्छर छूट जाए। रबिया, 1100 रुपया रबिया, ओकरा से निकलता। मास्टर साहब पर तू यहाँ जुगाड़ लगा, कम से कम 1100 रुपया ले ओकरा से। 1100 के नाम सुन को 100 रुपया लेबा तू लेने तो जो यहाँ से। बाप रे, मास्टर 1100 के साहब नामे सुन कर। मास्टर साहब के इतने दिक्कत है रे? हाँ, दिक्कत नहीं, कंजूसगिरी करे। सुन, अपना गांव में एगो कंपाउंडर साहब है, उ के देलको? उ तो कहे पैसे नहीं है। बाप रे, कौन पैसे नहीं है ओकरा से? नहीं हो कंपाउंडर साहब से 1500 रुपया घिच घिच के लिए। आयो कोई राखल का पैसा टेलर वाला। ए, उ कहाँ भाई देलको? लग नहीं बढ़िया बेला से सर छिलके आ कंजूसी तक ना कितने करे उ गल्ला को नहीं गल्ला देखा भाई, पैसे नहीं यार, पैसे नहीं। ओकरो से- माता रानी के नाम पर कम से कम ओकरो से 151 या 551। ना, हम सब गाबो पर ना। सुन, आ डीजे वाला बाजा वाला के आ टेंट वाला के कोई स्थिति में खोले नहीं देखे, पैर में गिर जाके है। सुन, पर खोले नहीं देखे। ए, आबै हो बाजा वाला, हमरा हमरा नाम पूछ तो फिर दूसरा काम में फसल है। चल जा चल चल। बाप रे, एकरा आरके देखै छियै तऽ बाजा उजा कहाँ चलि गेली? पूजा कमिटी आरके नहि देख। एकर कोन साटा कोन आदमी के हमरा करवा देलक साटा जे एको गो पैसा नहि देलकै हन। यहाँ देखिए, बाजा उजा बंद कऽ के पता नहि कहाँ पूजा उजा कऽ के ई सब चलि गेल हन। एको गो कमिटी के यहाँ देखबे नहि करै छियै। हँ, ई कहाँ गेल हन? देखै छियै नहि तऽ है। ए, कहाँ गेल कमिटी वाला सब? बाप रे बाप, यहाँ देखिए, बाजा उजा सब बंद कऽ के चलि गेल है। हँ, ई कहाँ गेलै हन? एको गो पैसा नहि देलकै। जहाँ तक पैसा नहि देतै ता तक ओकरा बाजा नहि बजे देबै। हम सब टेंट उंट खोलि लेबै एखनिये। सब हमरा कहलक। आइए खोलि देबे करबै आइ हम। पैसा तोरा हम काल्हि दऽ देबो, हम चंदा चुटकी काटि लै छी। हाँ, अभी तऽ पता नहि पूजा उजा कऽ लेलक हन, बाजार बंद कऽ के पता नहि कहाँ गेल हन, नहि गेल। बाप रे बाप, हमरा तऽ बाप, ई सब कहाँ चलि गेल हमरा तो पता नहि। पैसा जो दिए थे प्रसादी के लिए, वो पैसा क्या किए? देखिए, वो जो प्रसादी के लिए दिए थे ना पैसा, हाँ। उसको हम साड़ी खरीद लिए, इसलिए बुनिया के लिए पैसा नहीं बचा। है पता हो गए हैं। अगर जो गांव के लोग ये बात को सुन जाता कि मास्टर जी जो है हैं, चंदा का पैसा से साड़ी खरीदी है, तो कितना बवाल हो जाता। तो क्या करते, हमें भी तो देखो लगाना पड़ता है ना, सजना संवरना पड़ता है। सजना पड़ता है या संवरना पड़ता है, तो ये आपको वेतन जो मिलता है उस पैसा से ना कीजिए डील, हैं? नहीं होता है ना, कि जो इसीलिए। चंदा आता है उस पैसा से कीजिएगा। नहीं पुगता है ना, इसीलिए इसी से चला लेते हैं। बेची करवा दिया या चलो, जो कोई हम बात बोली- नहीं। हाँ, जो- थोड़ा सा आए, 1 केजी ले लीजिएगा, हो जाएगा बस। ठीक है। अगले साल। चलो चलो। अरे उधर कहाँ जा रहे? विद्यालय बंद करेंगे तब ना जाएंगे। हाँ, तो चलिए ना, बंद कीजिएगा। आओ आओ, चलिए। ए, आबै हो बाजा वाला, हमरा हमरा नाम पूछ तो फिर दूसरा काम में फसल है। चल जा चल चल। एकर कोन साटा कोन आदमी के हमरा करवा देलक साटा जे एको गो पैसा नहि देलकै हन। यहाँ देखिए, बाजा उजा बंद कऽ के पता नहि कहाँ पूजा उजा कऽ के ई सब चलि गेल हन। एको गो कमिटी के यहाँ देखबे नहि करै छियै। कऽ लेलक हन, बाजार बंद कऽ के पता नहि कहाँ गेल हन, नहि गेल। बाप रे बाप, हमरा तऽ बाप, ई सब कहाँ चलि गेल हमरा पता है नहि चलै है। ई डिफॉल्टर सब ई सब खाली ठकि ठकि के हमरा अथी कहले। बाप रे, बुझा होइ जो सब बैठला कुर्सी लगा लगा के देखे ने सबके भूत कए दै छियै। अरे हाँ, बैठ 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 बैठ, उठी जवाब, बैठ बैठ बैठ। बाप रे, ई तोरा के खोजेत खोजेत तू कहलही जे काका काल्हि पाइ दऽ देबो बाजा के आ टेंट आर के। बाजा ता तो नहीं चलतो, जा तो पैसा नहीं देबी ता तो बंद रहतो, नहीं तो हम खोलवा दै छियौ बाजा अथी किया। ए, नहीं नहीं नहीं, पप्पू का एना नहीं कर, एना करबा तो अपनो गांव घर के आदमी गाँव छोड़ के पैसा भाग तोरा जेबो, मिलबे करता गाँव है में नहीं। रहबै हो। अरे कहाँ छोड़ के जा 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 जहाँ जो ऐसा हमरा कोनो बस नहीं। उ चंदनमा छोड़ा कल के की से हमरा अभी 2000 रुपया जहाँ से होता है हम कहाँ से देबे रे? रे उल्टा सब कुछ लगा दियो आ उल्टा तो पैसा हम अपना घर से भरिए रे। ओ पप्पू का, सब कोई के समाज में मिल के रहे के बुझलू, एना झगड़ा लड़ाई कर से ना कुछ नहीं होए वाला, समझलू? तो तू हो जाके समाज में कही जब चंदनमा का रुक जाएला तो हम रुक जेबो जो। ता भाई तोरा हम कहले ना भैया के पैसा आने तोरा दे दे ना पैसा, हो तू एना केला बोले छौ? हमरा 1 घंटा में जहाँ से होता है तो पैसा हमरा आनि के सब ला के कभी नाम लखबे 72 कमिटी छै आ पैसा यहाँ पर होबे नहीं करे। आ, ओ की कहै छै, पैसा भेबे नहीं केले, चंदा भेबे नहीं केले। आइ गाँव में दस चालीस आदमी सब है। अब तो गाँव में तो चंदा नहीं भेलो, 10-20 हजार रुपया के चंदा नहीं होते। कंजूस सब है, की कहै छै, एक रुपया नहीं निकाले ला चाहे छै जेबी से। पप्पू का अपना गाँव में कते बड़का बड़का आदमी है आ सारा रुपया के नाम पर है पैसे नहीं है, पैसे नहीं है, एना कर देखो। माता रानी के सबरा कते अच्छा से आम सामान सबरा बैठावे छी आ देखू एना करते तऽ हेतै कहूँ इएह कहू। अगलो साल तो तू सब अनैते केला छल हमरा साथे। नहीं तो अगला साल जे केलिए तो तोरा दैये दिए पैसा। एको कहाँ पैसा रुपया देले? अगला ओहो में साल। हमरा 500 रुपया बाकी है कुछ कमला में। एको रुपया हाँ? अब तू कहली- एकरा से बात कर ई छले। देख लेली रे चमरवा। ए मुसा बोलिए। कथी? चमरवा ने अमर कुमार सहनी नाम है। तोरा अमर कुमार सहनी नाम हो? हाँ, चाहे मुसहर के अमर बोलिए, कुमार नेता। सहनी हो अच्छा चमर सहनी हो, 22 नंबर बउआ आबै हो तोरा कमिटी के जे अध्यक्ष हो, हमरा पैसा चाही। ठीक है, बैठक होते साहब में। हाँ। जेना जे होते कहबै, आ देखे व्यंजन गेलै हन तऽ व्यवस्था करे आ दाब है तऽ देख पैसा होते दऽ देबै। वो लफुआ पर हमरा भरोसा नहीं होई हो। सुनऽ ना पप्पू का, बुझली? हम तऽ उएह- वो तो महा लफुआ हो। लफुआ है तो की मतलब हो गल? कमेटी में है ना जुड़ल। हाँ। अथी अध्यक्ष पद लेने है। हाँ, आयो तो पप्पू पूरा कमेटी अब हारे ना। पैसा के सोम नाम है हमारा कथा चमरवा। हो पप्पू का सुना, एकर नाम है हमारा, तू कहे चमरवा, चमरवा कोन हिसाब से तू कहला? हमरा कुछ नहीं चाहिए, हमरा पैसा दे, हमरा माथा फटल जाए, सब लेबर सब हमरा पर माथा चढ़ल जाए। पप्पू का आइडिया अच्छा भाई, जाओ पंडाल में गिर, पंडाल में, पंडाल में घुसला बे। अच्छा देखे दे हमरा अगर पंडाल में कहाँ हो से। देखो को अपना आर के चले केना समझ लेलिए, ओना देखू कते बात बना देलके छै। आब की करबू, देखन आब गेल भैया के देखू की कहै। बुआ रंजन रे, गोर उड़ तो लगिया बाद में, पहले पैसा ला, पैसा ला रे, ध्यान तोड़ रे, रे ध्यान तोड़ ना। बाप रे, ई बड़का कते बड़का भक्त भ गेल हन। की भेल? की नाम छौ? पूजा करत कलक तू डिस्टर्ब कर छ। अच्छा, तोरा पाइ न मिलता ना, रुक ना। कखन कहिया? तोरा कहले छल 9 बजे, 9 बजे तऽ दऽ देबो ना। 9 बजले न, अभी 2 बज गेले, यहाँ पर पूजा पाठ सब कुछ भ गेलो आ तू अभी चल पहले पैसा ला ना, पैसा तू देबी के देबी, पैसा ला, पैसा ला, पैसा ला, पैसा ला मेरे, तू रुक ना, पैसा ला ना, तू रुक ना, रुक ना, तोरा पाइ देबो ना, तू चिंता नहीं कर, तू रुक ना। ई कखन तो ई पूजा करती कोन ओ ध्यान केला से रुपया आबे है, हैं? ई ध्यान वाला छै तो सरस्वती माता पैसा देतो, ई चंदा कटे लगे तब यहाँ से पैसा एते। हैं? करके रख दिया। तो तोरा पाइ देबो ना, तू चुप ना हो, जल्दी पैसा ला, ताते हम नहीं जेबो तो सब खोलवा दी छोटे। हमर बात कहलिए हन, हमर बात मंगबे पे। हमर बात कहलिए हन, हमर बात सब है जो बैठल हो लफुआ सब। हाँ, तो ओकरा कहलिए हन, पैसा भेजे ओकरा पे फोन पर कहलिए। के पैसा भेजे है? अरे अपना गांव वाला मास्टर साहब ने है। हाँ। से भेजते, अपना गांव के फौजी से भेजते, हमारे गांव के वार्ड नंबर से भेजते, मुखिया भेजते, और लंबा अमाउंट आ रहा है, थोड़ा लंबा अमाउंट मिल जाता तो चिंता नहीं करा। आई बेर के हमारा गांव के ठेकेदार साहब है, सेहो कहलकै 5000 रुपया एक्स्ट्रा दे, तू चिंता नहीं करो। हमरा तोरा मिलता मिलता। दो, कैसे तो हमरा ला 1 घंटा पैसा। तोरा मिलता, तू चिंता नहीं करो, तोरा मिल जेतौ। हमरा 1 घंटा पैसा ला। ठीक है, ठीक है। आ नहीं तो देखी तो की कर छौ तोरा आर के हमसे, सब तोरा हम निकाल दै छौ। पप्पू कक्का हमरा बाजा लगा दो, टेंट लगा दो, पैसा दै छै सुबह में। हो तू जान हो, जान हो, कदी माथा अभी तक खेने छौ? तेल के पैसा नहीं देला हन तू। ए, तू जान, माथा खेने छौ भोर से। माथा, अरे उल्टा माथा हम खेने छियौ। बाजा वाला सब के नहीं, हम माथा खेने छियौ। हाँ? तोरा पैसा मिलता ना, तू चिंता क्या कर छौ? पैसा हमरा 1 घंटा मिला। 1 घंटा मिला? हाँ। तो हम देख, जहाँ से उतार दे पैसा ला। पैसा देबो, तू चिंता नहीं कर, तू जा। देखवा दे जेबो हम। 1 घंटा में हम आबै छी दूसरा साइड पर से। अच्छा, यहाँ से हो तहाँ से व्यवस्था कऽ के पैसा नहीं रखले तो देख रहे बहुत बड़का बात भऽ जेतौ। तोरा दऽ देबा हम। हाँ, से बात हम पहले कह दै छियौ तोरा। दऽ देबा, तू जा ना। तू अगला साल वाला देले पैसा रे? हैं? पिछला साल वाला ना? हाँ, पिछला साल में तो 500 करीब बच गेलै, तो तू देले पैसा अभी तक? दऽ देबा, दऽ देबा। एहि बेर दऽ एहिमे देबा। कहे, बाप रे, हम एते बड़का कमिटी छियै, हम कक्का लगा दक बादल घर से आबे है, हैं? घर से चल, कर के दऽ देबै। दऽ देबा, दऽ देबा, दऽ देबा। हम 1 घंटा में आबै छियौ, हम कुछ नहीं बहाना सुनबै, एक बार बुझले तू। ठीक है, जाना। जते कमिटी पर समझ जे तू। ठीक है, जाना। हम जाइ छी। हाँ। बाप रे बाप रे, सरस्वती मैया लाज बची है मैया, सरस्वती मैया लाज बची। बहुत टेंशन हो गेलै मैया, पता नहीं कितने टेंशन हो गेलै। हम बाजा वाला के उधारी काम करा लेने छियै, टेंटो वाला के कर्जा हो गेलै तो पैसो नहीं भेल। हम की करी, हमरा तो समझ में नहीं आवे। हे सरस्वती मैया, ना पार मैया लाज बची मैया, जान बचा। अरे तू सब ठाम से जे तू अहिना उधारी काम करै छी, आइ तू हमरा से लऽ लेलही, काल्हि ओकरा से लऽ लेलही, परसू ओकरा से लऽ लेलही, ओहि कोठीके धान ओहि कोठी करै छी, तऽ हमर पैसा कहिया देबी से ने बता। बाबा कते दिन तोहर एहसान हम सहबो, कते दिन तोहर तकलीफ सहबो? दऽ दे बाबा, देखियौ ने आइए दऽ दे, बहुत आइए दऽ कहिया दे। देबी? आइ तू पाइ छलौ तऽ आइ दोसर ठाम से मंगा लेलियै, काल्हि ओकरा से छोड़ि देबी तऽ परसू तेसर ठाम से मंगा ली, परसू चारिम दिन से मंगा ली। हमर पैसा के की हेतै जे एते साल भऽ गेल से बता। आइ दऽ दे, आइ दऽ दे बाबा। एना एना काम नहीं चलतो, हमरा जहाँ से तो तहाँ से पैसा व्यवस्था कऽ के दे बउआ, बाबा, एना काम नहीं चलतो। आइ बेर माफ करू, आइ दऽ दे। हाँ, हमरा घर के पूंजी नहीं है, हमहूँ कतौ से कर्जा कऽ के लगबै छियै, बात तऽ तब ककरो दै छियै। बात तऽ ठीके कहै छै बाबा। ठीक है बाबा, टेंशन नहीं ले, आइ दऽ देब हम। ठीक है बुआ सुन, व्यवस्था कऽ के हमरा पाइ चाही, चाहे जहाँ से हो तहाँ से हमरा पाइ दे। ठीक है बाबा, आइ दऽ देब। हम आदमी सब हो। ठीक है बाबा, अहाँ जाओ तऽ जाओ ना, हम सब तनी कमिटी बात करै छी, जाओ अहाँके हम दऽ देब। बाप रे, हे सरस्वती मैया, टेंशन पर टेंशन, हमरा तऽ समझ में ना आबै की करी। भगवान सरस्वती मैया पार लगन। डीजे वाला फेर आबे बुझाई घंटा भऽ गेलै की भऽ गेलै पूरा। बाप रे, हमरा निकले देखे नहीं तो जान बचा के ई डीजे वाला सब जे नहीं। अरे बाप रे, तो एक एक घंटा, एक एक घंटा, एक घंटा तो पूरा पंडाल खाली, कहाँ गेले नहीं गेले पता है नहीं चले। आज तो बड़ बन के में जहाँ तक पैसा नहीं देता तो हम जाए वाला नहीं छी, जहाँ से पैसा लोग आबो ई डिफॉल्ट पर डिफॉल्ट पर कहले एक घंटा, एक घंटा, एक घंटा में आबे के दऽ दै छियै, एक घंटा में आबे दऽ छियै, अभी तक एक घंटा पूरे में निकल होले। सब यहाँ पर चढ़ल है लेबर सब पैसा ला आ कहलक एक घंटा में, एक घंटा में आबे छै, पता तोरो चूना लगा देलक। कहाँ है बीके पता नहीं, कहलक हमरा आइ तऽ कहलक ओकरा जे सब कुछ बेच के दिए पर एक घंटा में हमरा कहलक जे दै छियै पैसा। हमरो एना कहलक जे 2 घंटा में तोरा दऽ दै छियै, अबै छै तऽ दऽ दै छियै। तोरो ठकि लेलका? हमरा तऽ ठकने आइ हन जे कुछ कहे लायक नहि, बहुत बेहतरीन ठकने हमरा। बाप रे, एक नंबर डिफॉल्ट। की कहलकै जे हमर सब कमिटी अमरबा गेल हन, फल्ला बाबू हमरा पैसा भेज रहल है। सब दोकानदार बैठ, एकरा जतो से होय ततो से चूना लगा के सब बैठा, एकरा कहाँ गेलो खोज, आ खोज के ला पकड़ के रस्सी में बांध, अपने सबटा जते होते ने घरवाली के सोना चांदी के सब सब लऽ के एतै आ वएह रखब। आइ बगैर हम लेने नहीं जेबै, जब जहाँ से वो ओकरा आने होते आनि के दू, आइ जहाँ से ओकरा चोरी को कलाबो, अच्छा जमीन भी जहाँ से वार्ड नंबर 1 हो, हमरो ठकयो, हमरो ठकयो, हमरो ठकयो, एम्हर से लड़को उम्हर से तोरो ठकलको, हमरो ठकलक, और आदमी के कते के ठकने तो कोई ठीक है। अखन तक हमरा पिछला साल वाला जे हम साइड के लिए एकरा पूजा में अभी तक वो पैसा नहीं, कक्का दऽ देबो पैसा, दऽ देबो पैसा, अभी तक दैते है। उ सीधे ओकरा कहलक ऐसे दैये तऽ देबो, झूठा लेकिन देतौ ना। दऽ भरि में ना पैसा। लगेतौ, उ एकदम बर्बाद कऽ के छोड़ि देतौ। आ तोरो सब सामान लऽ एलहन, हमरा उधार सब ये। कते नहि लेने है, उधर बाप ना रे करू, एक घंटा में दै छियै, अखन तक हम खोज माथा में सर दर्द कऽ देतै। ई तऽ हमरा बुझाय बाजारो आर में चूना लगा के आयल होतै, पर बहुते के, एगो दूगो के नहीं, बहुते के। पूजा करवा ले तो पंडियो जी के पैसा दै है कि नहीं देते पंडियो जी पता नहीं। पंडियो जी के देखलियै सुबह में बजैत हल्ला गुल्ला करै छलै पंडित जी। ओकरा खोज कतौ। आइ एक काम कर, बैठबे कर, आइ कखनो न कखनो तो पूजा करे बेटा करतौ। हाँ, हाँ, बैठ। आइ बिना जाइयो की करबै, जा बिना तक लेने नहीं जायब, आइ बैठल यहाँ जगह। बैठ। आ जा तक देते नहीं पैसा तब तक जेबै जब नहीं। तक देते नहीं तब तक जेबै नहीं। अच्छा, आ ओकरा जब- जब हो छक्का जाए। छोड़ा देबै जे हम हाँ। केहन दुकानदार से भेंट भेल हँ। आ आधा एक तब घंटा ओकरा ये हम बतबै वेट छियै। करते हैं। सरस्वती मैया हमर मनोकामना पूरा कर देला, आइ हम अहूँ के मनोकामना पूरा कर दे। जय सरस्वती। अहाँ सब छियै कमेटी के सदस्य की? की बात? नहीं, आइ सरस्वती मैया के चंदा दै के छै। तऽ लाउ ने। अहाँ सब तऽ नहि लगै छी कमेटी के सदस्य। हम छियै बाजा वाला। अहाँ के छियै? हम छियै भैया दुकानदार। सरस्वती माय के पूजा जे केलकै से धोती लेलकै, गंजी लेलकै, गमछा लेलकै, और सामान सब लेलकै, एगो फूटी कौड़ी नहि दऽ देब। अखन तऽ वही इंतजार में बैठल छी, आइ बिना लेने छोड़बै नहि। कमेटी के सदस्य सब तऽ नहि नजर आबै छै। कमेटी के सदस्य सब हेतै ने एम्हर उम्हर, आब अबै ने कतौ तऽ मिलता नहीं तो कह दिहक, सब सब बाजा वाला दुकानदार में आप बैठल है, जहाँ तक पैसा नहीं देबो ता तक यहाँ पर बैठल रहबो। जेबै ने, चल ने तऽ कहै छै अगल बगल में एने कोनो मुला तुला आबि जेतै तऽ कहीं कमेटी के पाइ ताइ दै ला एतै तऽ ओहो में से तऽ काटि लेब, थोड़े राखि लेब, से हेतै ने। कमेटियो सब तऽ नहि नजर आबै छै, तऽ अहाँके केना पैसा दऽ दियौ? तऽ पैसा चंदा वाला पैसा देला। हाँ, लाउ ने हमरा आरके दऽ दिअ ने। कते देबै? 100 रुपया दै के छै, हाँ। यानी कि हाथ में, हाँ। और 10,000 रुपया पे फोन कर। तऽ हमरा वाला पे फोन पर कऽ दियौ ने, हमरा बाजो के पैसा भऽ जेतै। नहीं नहीं, अहाँ के जे अहाँके नहि करब हम, एते कमेटी के सदस्य तेकरा करबै। बीके के अहाँ कहि देबै जे हम दऽ देलियै बाजा वाला के पैसा दऽ देलियै चंदा। नहीं नहीं, एते कमेटी के सदस्य बीके भैया तऽ हम हुनके देबै। ए फोन पे पर मारो ने हमरे फोन पर, हमरो पैसा जायत। जे हमरा पर जाउ, हिनका पर मारि दियौ। नहीं यौ, 10,100 के सवाल है, अहाँके केना दऽ दू? अहाँ भागि जायब तऽ। भाई कहीं जब हाँ, कहि देबै जे बाजा वाला के देलियै। सामान देने छियै तब पाइ मंगै छियै कि वही तो ना? कमेटी के सदस्य के अहाँके प्रॉब्लम है, हाँ, ओकरा से जे मन चाही सरस्वती मैया के कृपा हमरा पर भऽ गेलै। हम तऽ टेंशन से हमर मोन केंदु करै छलै। सरस्वती मैया एगो पार्टी भेज देलखिन जे 10,100 रुपया देतै, इएह में तऽ हमर टेंशन खत्म भऽ जेतै। सरस्वती मैया, जय सरस्वती मैया, कृपा पार मैया, भेजू एनाहिते मैया, एनाहिते भेजू, नहि तऽ हमरा लॉस लागि जायत मैया। जाइ छी, देखै छी, जाइ छी। की? पकड़। तू साला पकड़ पकड़। पहिले बात सुन लू, बात सुन लू। पहिले की कहऽ चाहियो, पहिले ओ सुन लियौ ना। एना नहि करियौ अहाँ। कमेटी के सदस्य के मारबै एना तऽ तबाह पैसा ला, पैसा ला पहिले। पैसा ला, बड तू ठकला, पैसा ला। पैसा ला, है पे फोन में है। पैसा ला। हमर बात देलखिन 20,000 रुपया है, रुको। जब पे फोन कर। स्कैनर लाओ दे छी। चल चल फोन कर। तो अहाँ से हमरा फालतू में मार देलियै। नहीं मार फालतू में एक घंटा में, एक घंटा में, एक घंटा में आबै छी। ठकने चलि जाइ छथिन, एम्हर से दै छियै, ओम्हर से दै पाइ दै छी, पाइ दै छी। कहिया पाइ दै छी? अखनी दै छी। पैसा। क्या पाइ तरीका है दिअ के? हमरा अकाउंट पे फोन वाला नंबर दहक। नहीं सुन ना पहिले। हमरा अकाउंट में पैसा गेल हन, हम जाइ छी एटीएम से निकाल के तुरंत दऽ देब अहाँके। आ तुरंत हमरा तुरंत कोई भरोसा हमरा नहीं। एटीएम के जाय के नहीं, यहाँ फोन पे करो। अच्छा सुन ना, अभी करो तुरंत। सुन ना पहिले। नहीं नहीं बहुत ठकला तू, बहुत हमरा भाई, ठकला, बहुत। अहाँके की काम छल? हमरा चंदा दै के छलै, अहे के खोजै छली बहुत ही देर से, अहाँ नजरे नहि आबै छलियै। आ गेलियै, आ गेलियै। आ गेलियै ना? आ ई देखियौ हिनका आर के ई सब मांगे छल, कहै छल हमरे दऽ दिअ चंदा। नहीं नहीं हिनका केना देबै? कमेटी छी हम। हिनका के ओहे ना। पैसा बने तखने कहली। अहाँके दै छी। हिनका अहाँके दै छी। हिनका जे केना दऽ दिए? मारबो करी बाजाओ न। ठकै ठकै दै छी, दै छी, दै छी। अच्छा उ सब छोड़ू, हमरा लेट होया, पे फोन नंबर लाओ। हे दै छी। हाँ, 100 रुपया दै छी अहाँके हाथ में, अपन मैया रानी के चढ़ा देबै। 100 रुपया हमर नाम से। कते देबै? 10,000 रुपया पे फोन करे के। पाइ लऽ कऽ भागि जेतौ। सब पकड़ के कहीं जा जाए पैसा ला। के है। रुकू ना, दै छी, दै छी, दै छी, अखनी दै कहाँ छी, से लाबू पैसा? अखनी दै छी। अहाँ सब चिंता नहि करू ना, अहाँ सब नहि चिंता करू। ए तुरंत भैया भाई कनि हमर नंबर लिख लो, स्कैनर दिअ। हेलो नंबरे लाबऽ ना, हम कऽ देबऽ। लाबऽ तऽ डायल कर हमर नंबर बोल। ठकैत ठकैत एकदम एते दिन बिता देलक। अखन जे यहाँ पर पे फोन है। लऽ कऽ एकरा खायल होबे नहि करे है कहियो। दै छी, चुप ना। हाँ, 100 रुपया है। आइ दै छियै, माता रानी काल्हि के। दै छियै। ला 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 पैसा ला। रुको ना, तोरा दै छियै ना, तू चिंता नहि कर ना। 100 रुपया ठीक। जय सरस्वती मैया, जान बचा देलहुँ सरस्वती मैया। बापू आर 10,000, आ 10,000 पे फोन मारि देलियै। हाँ मारि दै छी अभी कनि। हाँ मारू ना, मैसेज नेट स्लो चले। मारू मारू जल्दी मारू। आ एकरा हम नेट स्लो कऽ देबै आइ, पाइ नहि देता। तू कैश लेबऽ? सरस्वती माय के कृपा हो जेतौ, पहुँच गेलौ। पहुँच गेलौ। हाथ लगल। हाँ। आइ दै छियै, सुन पाइ ना। दै छियै, अहिना ठकल। एकरा ऐसन डिफॉल्टर कहीं नहि देखलियै हन। सुन ना, तू कैश लेबऽ कि चेक लेबऽ? तू हमरा कैश ला। हाँ तोरा कैश लेबऽ तऽ आधा घंटा रुक, कैश जेबै बीएमपी छोड़ा के तुरंत तोरा देबऽ। हमरा भाई तू पे फोन कर, हमरा हमरा और कुछ नहीं चाहिए। बाबा। फोन कर अभी तुरंत मोबाइल में। हम की सोचै छियै ना, कैश अहाँके दऽ दू, 1 घंटा के टाइम दो। नहीं भैया, हमरा एको घंटा के टाइम दे दू, हमरा अभी फोन कर। मरा के हमरे टाइम देबो। 10 बज जा रहल छै। हाँ भेजो भेजो जल्दी भेजो। बहुत ठकला। नहीं बाबा टेंशन नहीं लिया ना। नहीं भाई। बाबा हम यहाँ के पैसा तुरंत दो। आब नहीं ना हो तो कहियो रे, आ, आब थोड़ा देखियौ देबो कहियो। चलि गेल। बस बस बड़ बस ठकला। हाँ ठीक है भाई, बहुत ठीक है, हमर काम हो मैं गेल। चल, बहुत जय- धन्यवाद। जय जा भाई, माता सरस्वती माय के कृपा छलै जे जय। चंदा दऽ कऽ ई सधेलक हन कर्जा, नहि तऽ ओकरा बस के उतरे वला सरस्वती छलै। मैया केहन कृपा कऽ देल हमरा पर। तऽ आइ तऽ विचार केने छलियै आइ बढ़िया से धोबै आ झुलनी बेचै आ नथिया बेचै, पाइ लऽ कऽ जेबै, छोड़बै नहि। हे सरस्वती मैया एनाहिते कृपा करने रही हो हमरा पर। एके गो आदमी, एके गो माता के भगत 10,100 रुपया दऽ देलकै। ला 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 पूरा दस। तू टेंशन नहीं लेना, रुको ना। ला पैसा ला। जखन ये माता रानी कहै छै तखन बीजो तीन टी मार दे छ, रुको ना हो। पाइ लेबे करबो। हाँ तऽ रुको ना। सरस्वती मैया एनाहिते एक दूगो कार भेजो मैया, हमर कष्ट दूर भऽ जेतै। कमा के धऽ गेल छली सब। तोरा इहे ठीके कह, बाजा वाला ताजा वाला ठक तू चुप ना। पास पड़लै। हाँ। आइ एमहर ठकतै, काल्हि ओमहर ठकतै, परसू क्या ओमहर बात है। ठकतै। हमरा इज्जत के नीलाम करबे में लागल। एकर तऽ आते से तोरा पाइ मिलतौ ना, चिंता के कर छौ? कखन? रुका ना, तू आराम से रह ना। तू तो कहला जे कैलू बाबा दैया 500, तू कैलू बाबा 500, तू तो डीजल ला मंगली तो तू कहली कैलू बाबा 500, तो काहे देलको 500 रुपया? देलकै 500। देलको? हाँ चंदा देलकै ना। देलही तू। तोरा देबो ना, तू चिंता कर, तू आराम से रुका ना। एक काम कर, तू सब ताबे बाहर में बैठ के प्रसादी खिबै छै। तब तू प्रसादी आ पैसा दुनू लऽ के आ। मंडप में गैदरिंग नहीं, बाहर में बैठ। हाँ। चल जल्दी हमर तऽ लऽ के आ। पाइ आबि गेलो। बहुत बड़ा कल्याण कर देलक सरस्वती मैया। हमरा दिमाग में तऽ टेंशन से माथा केना मन केना दिन करै छै। एहन एहन एनाहिते एनाहिते भगत सबके भेजऽ मैया, कोई 5,000 दे, कोई 10,000 दे, कोई 20,000 दे, एनाहिते भेज तब ने मैया तोर मन से पूजा होतै मैया। जय मैया, हे मैया, हे शारदे मैया, कल्याण कर देलक शारदे मैया, हमर मन खुश हो गेल शारदे मैया। 100 रुपया लिअ चंदा। हमर बिंदे के नौकरी हो गेलै सरकारी, 5000 देत अगिला साल से। बाप रे, 5000? हाँ। अच्छा, आ बिंदे भाई हमरा फोन केने छल, कहलकै छल कि 5000 तोरा पे फोन कऽ देबो। हाँ, मैया के कहियो जे ओकरा विजय करतै। चलू, जय सरस्वती मैया। एनाहिते मैया नौकरी सबके हमरा गांव में दैत रहा आ सब 5-5 हजार रुपया भेजत रहा। 10,000 5000 फिर बिंदे भेजल एक जगह से। एते चंदा आ गेलै मैया, हम जे नहीं सोचे छलियै से आ गेलै। ठीक है मैया, एनाहिते मैया बार बार एनाहिते भक्ति भक्त सबके भेज जे बार बार तो तोरा एनाहिते आदमी और मोन लग, बढ़िया बढ़िया मालदार भक्त के भेजत रह। देखै छ 10,000 5000 एनाहिते दैत रह। ओ कमेटी के कमेटी हम है। तू तो नहीं लागे छै। हाँ, कमेटी है, देख नहीं रहा, हम ही मेन कमेटी है, देख रहे हैं पूरा सबका चंदा अच्छा का। कमेटी? हाँ हाँ हाँ। हमरा 20,000 रुपया दै के छलै चंदा। 20,000? हाँ, हमर दिल्ली में काम चले है। दिल्ली में? हाँ। दिल्ली में आपका काम चलता है? है? है। अच्छा ठीक है, ठीक है, ठीक है, ला 20,000 देबै। हाँ, दियो दियो दियो। दिल्ली में तो नहीं, कम नहीं चला दे। कम में? हाँ, इहो में कम नहीं। महंगियों में कम में है। इहो में कम। हाँ? कम में? हाँ, आई में। तो जल्दी दियो ना, जल्दी दियो ना। लो, चलि गेल 20,000। ऑनलाइन में के 20,000 हो आइयो गेलै। बाप रे, आप इतना, हम तो आपको तो हमको तो लग रहा है कि आप बच्चा है, लेकिन आप बच्चा तो नहीं है। आपका सही में दिल्ली में काम चलता है? अच्छा, बाप रे बाप। चलिए, बहुत बहुत आप लोग ऐसे ही माता रानी को दान करते रहिए, हम लोग को टेंशन बचाए रखिए। चलिए, मेरे कमेटी की तरफ से बहुत बहुत ढेर सारा शुभकामना। आपका कम ठीक है, जाइए सरकार। चलिए, राम राम। बाप रे, भगवान कैसन के भक्ति भैया, कोई 5000, कोई 10,000, तो कोई 20,000 रुपया दिल के चंदा। बताओ, मैया रानी के पूजा तो एकदम खुशी होके करेंगे। आप जा रहे हैं डीजे वाला और कपड़ा वाला दुकान के, सबको मुंह पर मारेंगे पैसा, तुरंत कहेंगे लीजिए लाइए पे फोन, सबको देके खत्म कर देंगे। मैया एनाहिते अहाँ कृपा केने रहू हमरा पर, एनाहिते सब अब बढ़िया बढ़िया भगत के पैसा वाला खाली भेजत रहू ताकि हमर टेंशन खत्म रहे। जय सरस्वती मैया, जय सरस्वती।